टेम्पू करबाक छै रिजर्व में भेटतै? कथी? टेम्पू रिजर्व में करबाक छै, हेतै? रिजर्व में होइ है मर्द के लागी नहीं, महिला सबके लेल सुविधा है। मर्द के लागी नहीं? नहीं। तू कथी मौगी छ कि मुनसा? हम कथी छियै तो की जान गेल हम कथी छियै नहि छियै से। तो कथी छियै नहि छियै? हाँ। ए, टेम्पू चलबै छै रोड में तऽ सबके लेल सुविधा रहै छै ना। तऽ रोड ककरो बाप के लगायल है कि हाँ, तऽ सरकार के लगायल है? एहि पर तोरा लिखबाक चाही ने जे महिला के लेल सुविधा तऽ उपलब्ध महिला छै। के हम जे संगे संगे रहै छियै से। आ ई के छै तोहर? हाँ, ई के है? ई हमर काम करऽ वाला कथी ड्राइवर के रखने छियै, एने गेले छियै या। मतलब तू टेम्पुए चालक एकटा ड्राइवर रखै छै? तऽ कथी? तू खलासी में छ की? खलासी में ने छियै। तऽ? टेम्पू हमर है। अच्छा। आ जखने जाइ छलै हिसाब में गड़बड़ कर जाइ सबसे उतिन आर चढ़ि जाइ छलै, ढौआ नहि दै छलैया। हाँ तऽ- ताहि दुआरे हम एलियै सबके चढ़ाबै आ जे केओ चल, ढौआ चल, नहि देतै तकरा अथी लेट कऽ भऽ देबै। रहल छै, चल। ए उतरा। है, मर्द उतरा। के लागी ना है, मौगी सुन के लागी है। तऽ तू अपने घर से मौगी बैठा के गेलै तक? हम अपना घर तक कहले लाय आय तोरा घर में मौगी ना है। हमरा घर में तोरा मौगी छै तऽ तोरा मौगी तोरा के- तोरा नहीं है, तोरा बहू कतऽ गेला, सार कतऽ गेला? बो छै तऽ बो अब अपना अथी से जेतै ने, हम ने हमरा तऽ जरूरत छै, हम तऽ हम जा जेबै। तो दोसर ठमन हम नहि ओहन के लै छी। मर्दबो रहतै कनि चिकन चुनमुन तर एको बात। मर्दबा चिकन चिकन चुनमुन से तोरा कोन मतलब छ? हाँ, तऽ तोरा कोन भाड़ा से जरूरी मतलब छ? रखऽ, बुझल जब हम ने? तोरा कहै छियै जे मे मौगी सुन बैठतै, महिला आर बैठतै, तब ओकरा ढुसि लेब आबै छै। ढुसि किया तहूँ नहि लेतै? ब्लाउज साड़ी पेन्ह कऽ आबऽ, बैठा लै छियौ। ए मारबो ने मुँह से। हमरा तू मारबा? मारबो ने। कनि मारि कऽ देखा तऽ, बड़ा मारि कऽ साड़ी देखा ने। होतै अपने कथी? जगह दोसरो के बुझै छ। तऽ तोरा हम कहै छियै जे मौगी आर के लागत तोरा दिमाग में भूसा मौगी के भरल। नहि जाय के छै, मर्दावा के जाय के छै तऽ मौगी देखला, लग जेबै। भोरे भोरे टंटा नहि कर। भोरे भोरे ठंडा नहि कर। एहि रोड में देख लेलियै कहियो गाड़ी चलबै तऽ बुझल गाड़ी में आगि लगा देबो। हमरा? तऽ तब कथी? जोन ढाहा रे, तो हमरा मारबो गाड़ी में ने। आगि लगा। ए धक्का मारबे तऽ धक्का ओहन धक्का मारबे ने। जकाँ थापड़ देबो मुँह में। ई अहीं के है ना? हाँ, हमरे है। कहले झंझारपुर जाय के है। झंझारपुर? हाँ, हाँ। तऽ जाउ ने, बैठू ने। रिजर्व। ए आ तऽ हम अखन रिजर्व करे लेलियै तऽ तोरा नहि आ ई गेलै तऽ झंझारपुर जाय के एकरा छै। में तोरा में ने फरक होय रे चुनकी वाला हैं? तोरा में टुनका तोरा फरक नहीं बुझाय हो? केला ओकरा करलू नहि ठा चलब। ढौ वाला हमरा कहीं से पहिले एकरा के रिजर्व मारिए करे और हम साखने लेलियै। ढौ कहलियै सरकार हमरा हाँ। दरभंगा जबाक अछि, कहै छै ई महिले ले सुविधा उपलब्ध छै। तऽ महिला के लागी। नहीं है। हाँ। हाँ। महिला के लागी है सुरक्षित से लऽ जाइ छियै। एहने टुनकी वाला दऽ जे कोई महिला बैठतै तऽ नीके ओकरा बात है, नजर ओना। गुजर हम सब नहि जा लगतै। सकै छियै तऽ एहि रोड कहियो रोड में गाड़ी नहि ओना चलेतै। महिला के लागी एते निमन सोचने है तऽ नीके बात है हाँ। ने? एहन टेम्पू वाला के मारि एकरा नहि लगै छै, मारे ताहि तोरा दुआरे मार लगतौ। बुझलियै तो ने? एना जे कभी पहिले कहि देने सुनू ने छलियै। पहिले, पहिले सुनू कहि ने। देने टुनकी वाला गाड़ी में मसाला। लिखा लए जेबै पर यौ। महिले टा के सुविधा छै से बुझि ले। अब अहाँ नीक आदमी छी ने, दोसरा के जरनी पड़ैत रहे कि कहलियै। जरनी पड़तै तऽ अखन तऽ हम करड़ि कऽ चिबा जेबनि हम। हाँ, सुनू ने। बहरे के बेटा कहीं के। दैया, कतऽ से गाड़ी सीखने छी यौ अहाँ? गाड़ी सीखऽ के बात नहि, हम कहै छियै महिला के लागी है, हम अपन ड्राइवर के रखने छी। हैं, सब महिला के लऽ जाइ छियै। 1500 रुपैआ है झंझारपुर के रिजर्व में। 1500 रुपया है? हाँ। आयो दाँत दिन दहाड़े लूटै छियौ। लूटै नहि महिला छियै। महिला कहि के अहाँ महिला के अधिकार लै छियै आँय? से अधिकार के बात दोसर नहि। मर्दबा के कहै छी कि अहाँ के महिला है, महिला के लागी अथी स्वास्थ्य के लागी दुनियादारी के लागी अकेले जे सुविधा के पसैर कऽ लागी। जे जइयै की मधुबनी लऽ जेबै। खलासी? हाँ। रे करे में होइक देबा डेढ़ बितना छौड़ा कही के तो लात से मारबे देखबे। कहै छै मधुबनी लऽ जेबै। खलासी मालिक कह मालिक। तऽ खलासी जकाँ बैठै छौ? खलासी जकाँ नहि बैठे छियै, निगरानी में लऽ जाइ छियै, तकैत रहै छियै। कह ने कते में लऽ जेबा? लाउ ने, 1500 में 5 रुपया कमे कऽ देबै। धुर, 900 रुपया देब हम। कथी 900 कहलियै? रुपया में लऽ चल। मधुबनी लऽ जेबै। 900? हाँ, 900 रुपया। ओना ए। दोसर टेम्पू वाला सब ने 900 में लऽ लऽ जेबे अगर करै। दोसर जे लऽ जाइ है लऽ जाय दही आ हमरा जे है कि ने अकेले जे जेबै बैठ कऽ हमरा पसिंजर नहि होत तऽ चथरि कऽ पसरि कऽ जेबो करबै ए, ने। रास्ता में भेट जेतै कि दुनिया भर के पैसेंजर भेट जेतै? रास्ता में नहीं भेटतै। 1500 हाँ। रुपया कहलियै, 10 रुपया कमे दियही। ओ मालिक, कत्ता के रिजर्व भेलै यौ? मुखियाबा कहबे, मुखियाबा कहबे, मारब। यौ मालिक। क्या माये मालिक, कत्ता के रिजर्व भेलै? कहै झंझारपुर के। आ तऽ कते कहलियै अहाँ? 1500 कहलियै। 1500 कहलियै? हाँ। आ कते कहैया ई? 900 रुपया कहली भैया। 900 कहली टका में 900 नहि रुपया में आ, लऽ नहि, जाउ, मालिक हाँ। हमर कहि देलक 1500। मधुबनी बड़ा ई एक सौ बतारि टका दै छी, हम कम कऽ देब बतारि दै अपना छी। तरफ से। बड़ा ई कहे महिला के सुविधा, मरद महिला के के लाग- सुविधा। आ तऽ जो महिले मरद के के सुविधा लागी। से 100 टका कम कऽ देब। आइयो, महिला के मालिक हमर सुविधा में कहलक नहि 900 100 रुपया टका हम कम कऽ देब। तऽ कहली- 1400 टका दियौ, चलू। 900 1000 रुपया में लऽ जाउ। ए। 1000 रुपया में। जे ओते 1000 कम टका। केलकै ओ है, हम तऽ हाँ। ओकरा ल लऽ रहितियै पूरा ढौआ। सुनू ने। 1400 रुपया भेल आब। हाँ, मालिक दीदी, हमर। सुनू ने अथी। दीदी कहबे जे सौती तऽ तोरा हम कोन एंगल से दीदी लगै छियै? ये ना आँय? करैत रहै छै ने तऽ हमरा एना लगलै करै छै दीदी ताहि पर। छियै अपने। दीदी ने, आंटी कहू, आंटी, आंटी गे भैया खौ की गे कनिकबो लाज नहि होइ छौ केना कि हमर माय सब ना अहाँ से बड़ है तऽ हम कहलियै अहाँके माय के ना कहबै पिता जेबै तऽ कैला बाप कहबे फुआ के फुआ फुआ ई बीच ने कथी बजे के कथी नाम है एकर ई है पीफी ओहि गाम के है तऽ पीपी तऽ जो ना घर में बजैये जो ना जो ना घर घर में बजैये कते मधुबनी लऽ जेबा मधुबनी रे तू बजै छै मधुबनी कैला जेबै। सबसे मारे खाइत रहै छी तू कैला बजै छै मधुबनी जेबै हम तऽ मधुबनी जो ना मरद के लागी नहीं एकर ससुराल रहै ना मधुबनी में तै दे लागी आगे एकरा बियाह भऽ गेल है यदि यहाँ दूटा एते बड़ बड़ धिया पुता है गे माय गे हाँ। रे मर्दावा रे मर्दावा जखन लगै छै केना छोट भऽ गेलै रे बंगहा बेटा आँय एकर माय तोरा सुन ना, मारे। एकर माय बाप ने एकरा जन्म देलकै ने तऽ आधे में बिसरि गेल रहै। हमरा बुझाइया पेट में छाल होते तऽ खसि पड़ल हेतै बंगहा बेटी ताहि पर छोट भऽ गेलै धिया पुता की जाना गेली चल। छोट भऽ गेल आ मोट भऽ गेल चल ना 1400 रुपैआ दिया ही चल ना सुनू ने ये दीदी सर ये फुआ एना करू ने 1100 में लऽ जाउ ई नहि दोसर कोइ के 500 में लागै छलै रह देखियौ तऽ देखियौ तऽ कहै छलियै हमरा ठकी छिकै के महिला सुविधा महिला सुविधा कऽ के आइ 500 में हाँ। के कहलकौ हम 500 100 रुपया बेच के कहलकौ बंगमा के तऽ मार लत लत एकदम हगा हगा भरेबे ओहि दा देखलियै दोसर पैसेंजर के 500 में लगै 500 में रे तोहर बाप रहौ आँय? ना, ई झूठ नहीं तोहर बाजै। बाप रहौ इनते हम गाल से मारब एक ठुनका हम ओहि दा देखलियै 500 ले लगै देखरे उठा के हम एकदम फेंके देबो हम हाँ बेसी वाला नहीं करा कथी वाला नहीं करा क्या जो ना करा हम तो ओहि के पाट लग गया तो हमरा हाथ कर हाँ तऽ ओकर पाट तू कथी लड़ै छी पार्टनर हम एते बड़ छी अहाँ एते हाँ। छोट पार्टनर केना भेलै तऽ चल चल ना 1400 हम रुपैआ चला दऽ 1100 रुपया हम दऽ दिही। 1100 में नहीं होत सुनू ने ये फुआ ये 1100 में हम नहीं देख ले फुआ फुआ नहीं कर आंटी देखी ये- रिजर्व में जबै ना हाँ तक रिजर्व में जे जेबै ताहि दुआरे जे होइ छै ओतबे अनुसार से लै छियौ अकेले रहबे ना ये दे हमरा पैसो नहीं होत काकी कहिया कथी काकी काके तोरा काका के कर नहीं होइक देबो पुरना खर से गड़ झरका देबो गड़ झरका के कहिया बक गदिया गई क्यों नहीं गई कमाई गई गदिया गई ओ ड्राइवर ओ दौड़ा हो ओ दौड़ा बंगा पता के मार मार आ, हमर मालिक के मार देलक हमर मालिक के ओ, के मार देलक ओ के मार देलक हमर मालिक के ओ ए, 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 हमर मालिक के मारलक मर जेतै यौ मर जेतै हमर मालिक के नहीं मारू एतने टाइम मर चलू मालिक जेतै चलू। मालिक के कतु चलिएगा हमर मालिक के के मारै छियै हमर मालिक के नहीं मारू छोड़ दे छोड़ दे एहन पसीना हम नहि लऽ के जाइ छी मालिक एते पाइ तऽ लऽ के नहि जाउ हे, केना लऽ जेबै एगो बात ओकरा? कहू, छोड़ि दियौ। एगो बात आ, नहि, एहन कहू, पसीना हम के हम यहाँ लऽ नहि के जाइ जाइबे नहि चलू। करबै गे जाइबे नहि गे करबै कैला नहि जेबै भय खाउ कि चल तोरा चलते हम आधा घंटा टाइम वेस्ट हे, कर हम लिया केना जबरदस्ती आँय? है, तो हमरा कहले गे गे उचरे देखी तऽ केहन हे धकर भी ओ रखा देलकै या तब जे है से भागि गेलै या भैया खौकी कहीं के सबटा ई बंघा पता सबटा ई बंघा पता ई ई देखेला का हमरा आँय? तो हमरा गहिकी के कैला भड़केले हा बगौलिया हाँ नहीं बगौलिया ई महिला के लागी मात्र है तो तो कथी मरद भकबै छै धक्का लियला तोहर गवाही के ह हमर गवाही हमर ड्राइवर है ड्राइवर के घूस दै छै ताहि दुआरे घूस दै छै तोरा हम घूस दियौ ला ना घूस दै छौ कान में मुति दै छौ कान मुता जन्म मुति देबो कोन मुता के धिया पुता कहीं के तोरा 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 ऑटो के आगि लगा देबो कैसे हमरा या तो क्या हाँ रे जो ना बाप के कहिया ही पुरना खर सने गड़ झरके तो फेर के गड़ नहीं लगा झरका देलियै तऽ तू फेर के हम हे। जाइ छै दोसर दिन देखबो तऽ आगि लगा देबो फगना पदना कहीं के कहै नहीं है जे मुँह ने काना बेचने दोकान अबैया सौतिन के धिया पुता से अथी करला हम कहै छियै सबके गई अबै जाइ जो सब गोटा एना नहि करै जाइ जो जे महिला के लागी ओते सुविधा देने छी आ तब गेलै कतौ भाड़ा में तोहर टेम्पू नहि गेलैया नहि गेलै तऽ हम कहै छलै जे हमरा दरभंगा के इमरजेंसी छलै लऽ के चलै तऽ गेलहक नहि बंगा पोता कहै के खाली- सब तोरे जिम्मा हो तोरे तोही जिम्मा हो। सिखा देलिया टोला हम सिखबै छियै हैं? हैं? तो देखे ने केना नहि अबै केना जाइ छियै? केना नहि अबै देखिया ही कहलियै ना ने जहिया हमरा रोड में देख लेलियै तोरा टेम्पू में आगि लगा देबो हमरा हाँ। हमरा टेम्पू में हाँ। रे रे केहन छै बंग मरना के जमाई जो तऽ से हैं? निकल, टेम्पू वाला निकल। बहुलूटा के दियमाई निकल, कहीं के टेम्पू वाला निकल। कथी ला निकलते हो कथी ला निकलते हो निकलते? तोहर कथी जानी है कथी आँय? महिला के लेल थुर टेम्पू- तो मुँहा टेम्पू कहीं उपलब्ध, महिला के के लेल। थू थुर मुँहा टुनकी वाला मसरवा टेम्पू वाला कहीं निकल। के कैला निकलते निकाल, अब बैठ रे बैठ बैठ ता। बैठ ता हमर टेम्पू है कि तोहर बाप के होते तू जाइ छोकरा कहला अपना आँय? कनिया के लऽ जेबा क्यों ने बैठा के कनिया हमर महिला के। कनिया राज राज बौआ है राज- तोरा कनिया जकाँ ने घर में गे दैया गे के घर में मुरल घर में रहैया 10 गो छड़ा मर्दबा देखै है गे गे सात कहै नहीं है सत खेलिया के जमाई कहीं के ई हमरा लग में अबैया हल्ला करला हैं चलू हमरा मालिक यौ टेम्पू- चलू हमरा छोड़ू टेम्पू में रिजर्व कहि रिजर्व। के टुनकी वाला के बदर गिरल है। पसिंजरे में कमा लेब ओते हम। पसिंजर में कमाइए पड़तै। हाँ, चलू। आ तै मौगिए के चलू बैठाबऽ चलू के। मालिक चलू। सौतीन के धिया छोड़ू, पुता छोड़ू, कहीं के बहुलूटा के जमाय कहीं के ओकरा के है के चल चल का जबर कुमाने है कुमाने टेढ़ते जोंढा ही जुअन की कहीं के ओकरा बेटा के खालू। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहि बिसरब। कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।